छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ पुरुषोत्तम मास, पुरुषोत्तम मासके कथा लऽ कऽ। पुरुषोत्तम मास नाम किया पड़लनि से लऽ कऽ कनिक मनिक कथा छनि हुनकर। पुरुषोत्तम मासके महात्म छै। हमर सबके बाबूजी जे रहथिन से महीना दिन तक पुरुषोत्तम मासके कथा करथिन। दान पान लास्ट दिनमे होइ, 5 दिन तक लए नदीमे नहाय। जेना कातिक नहाय छै, माघ नहाय छै, बैसाख नहाय छै, तहिना पुरुषोत्तम मास नहाय छै लोक आ तखन जाकऽ कथा सुनै छै लोक। लहसुन प्याज नहि खाइ छै आ कथा सुनै छै। साँझमे विष्णु भगवानके लोक दीप जरबै छै, गङ्गाके नदीके लोक दीप जरबै छै। एहि पुरुषोत्तम मास बहुत महत्वपूर्ण मास छै। जे सोचबै छोट, जे कहै छी जे अहाँसभ मलेमास, मलेमास नहि कहू। मलेमास जे कहबनि तऽ बड्ड पाप लागत। ओहीपर एकटा प्रसङ्ग दै छी। दुर्वासा ऋषि रहथिन। दुर्वासा ऋषिके तऽ सभ जनै छै जे बड्ड तमसाह छथिन, बड्ड पिताह छथिन, बड्ड गुस्सैल छथिन। एक्के रत्तीमे तामस हुनका भऽ जाइ छनि आ तुरन्त लोकके श्राप देबऽ लगै छथिन। अहिना पुरुषोत्तम मास रहै तऽ ओहिना द्रौपदी जे रहथिन से द्रौपदी सङ्गी सबके सङ्ग जे रहथिन से ओहि दोसर जन्मके बात कहै छियनि, हुनकर पहिलका जन्मके। तब ई द्रौपदी भेलखिन हँ, अग्निसँ निकललखिन हँ, द्रौपद राजाके बेटी। से पहिलका जन्मके जे दोसर जन्मके हुनकर बात छनि से कहै छी अपने सबके। हमरा तऽ अबैए नहि, किछु प्रसङ्ग छै से अपने सबके अधिक मासके बतबै छी। दुर्वासा ऋषि जे रहथिन से कहलखिन कि जे द्रौपदी जे रहथिन से कहथिन कि जे इहे अधिक मास आयल रहै पुरुषोत्तम मास, कहै छै मलेमास छै, मलेमास छै। दुर्वासा ऋषि कहलखिन जे कथी बजै छी अहाँ मलेमास, मलेमास? मलमूत्रके ई मास छै, ई पुरुषोत्तम मास छै। तऽ कोन पुरुषोत्तम, कहाँ पुरुषोत्तम, की पुरुषोत्तम? पुरुषोत्तम पुरुषोत्तम करै छी, कोन पुरुषोत्तम, कहाँ पुरुषोत्तम, की पुरुषोत्तम? तऽ ई जे छै से अहाँके जे कहै छी मलेमास, मलेमास, ई जे कोनो मास नहि छै। ई छै एकटा मास अलग आयल छै तऽ एकटा मलेमास, मलमूत्रके मास छै। दुर्वासा ऋषि कहलखिन मुँह सम्हारि कऽ अहाँ बाजू, नहि तऽ एकर जे छै से अहाँके बहुत बड़का जे छै से अहाँके दण्ड भोगऽ पड़त। पूर्व जन्ममे अहाँके बहुत बड़का दण्ड भोगऽ पड़त। है, अहाँ के छी? दुर्वासा ऋषिके बड़ा डाँटि कऽ बजलखिन। द्रौपदीके तखने श्राप देलखिन जे अहाँ 5 पति, अहाँके 5टा पति हैत, अहाँके बीच सभामे चीर खींचत। अहाँ जे पुरुषोत्तम मास, पुरुषोत्तम मास कहै छी, कोन पुरुषोत्तम मास? उहे पुरुषोत्तम भगवान, उहे कृष्ण भगवान अहाँके सहायता करता आ उहे हुनके, उहे अहाँके लाज बचेता। नहि तऽ अहाँके जे छै से कतेक अहाँके जे पाँच बीच सभामे सब सभाके लोक रहत तखन अहाँके नग्न वस्त्र कऽ देत, अहाँके चीर खिचा जायत, अहाँ 5 पतिके पत्नी हैब, 5 पतिके पत्नी हैब, अहाँके जे छै इतिहासमे नाम बजायत। अहाँ पुरुषोत्तम मासके अहाँ मलेमास, मलेमास कहि कऽ हुनका जे छै अवहेलना केलियै। अहाँ पुरुषोत्तम मासके अवहेलना, उएह पुरुषोत्तम भगवान जे अइ, उएह पुरुषोत्तम भगवान जे छथि से अहाँके जे छै से अहाँके सहायता करता आ तब अहाँके जाकऽ उएह लाज बचेता अहाँके। जे अहाँ जे एतेक मलेमास मलेमास करै छी, अहाँके एको ठोप नहि बुझाइए पुरुषोत्तम मासके लेल। ई पुरुषोत्तम मास जे छै से बहुत महत्वपूर्ण मास छै। ओहीमे अहिना कऽ कऽ बितलै। एहि मासमे जे छै नहायके, दान करऽके, पुण्य करऽके, धर्म स्थलपर जायके। देखियौ, एहि मासमे जे छै 13म मास छै, एहि मासमे जे छै से अहाँके शुभ कार्य नहि हेतै। दानके कार्य सभसँ बेसी होइ छै, देव कार्य सभसँ बेसी होइ छै। अहाँ गङ्गा नहाउ, जमुना नहाउ, सरजुग नहाउ, त्रिवेणी नहाउ, जहाँ मन करैए तहाँ नहान करू। जे दान करऽके मोन करैए से दान करू, जे पाबऽके मोन करैए से पाबू, सोना आभूषण जे मन करैए से सब दान करू। एहिमे दानके बहुत महत्व छै। पुरुषोत्तम मासके अहाँ जे छै से कथा सुनू, अहाँ हुनकर जे छै से कथा सुनू, हुनकर जतेक छै से महत्वपूर्ण बात सब सुनू हुनकर। पुरुषोत्तम मासके महीना दिन तक ले कथा चलै छै। लास्टमे 5 दिन जे छै से बिना लोक फलाहार केने 5 दिन फलाहार कऽ कऽ लोक रहैए लास्ट पुरुषोत्तम मासके जे छै से कहि कऽ। पुरुषोत्तम महात्म जे छै से बहुत नीक महात्म छै। ओहि महात्मेमे से अपने सबके बतेलहुँ हँ। अहिना एकटा प्रसङ्ग रहै जे कखनो जे रहै से माछ रहै पानिमे, पानिमे जे रहै माछ आ आधा डूबल रहै, आधा उबल रहै। तऽ गेलखिन नारद जी अहिना अयलखिन, दुर्वासा ऋषि रहथिन ओहिठमन, तऽ कहलखिन कि जे पुरुषोत्तम मासके की महत्व छै, कोना महत्व छै से हमरा बताउ। तऽ कहलखिन ओ मछली जे छै छरपटाइ छै, जे अहाँके ओकरा कानमे अहाँ कहियौ जे पुरुषोत्तम मासके की महत्व छै। तऽ पुरुषोत्तम गेलखिन हुनका कानमे कहऽ मछली जे पुरुषोत्तम मासके की महत्व छै। ओ जे जहने पुरुषोत्तम मासके महत्व कहलखिन की महत्व छै, नारद जी कानमे गेलखिन कहऽ, ओ की केलखिन, मछली जे रहै छै ओहिठमनसँ प्राण हुनकर छुटि गेलनि। तकर बाद दुर्वासा ऋषिसँ कहलखिन जे देखू तऽ मछली मरि गेल, आब हम ककरा लऽ जाउ? तऽ कहलखिन गाय जे बछड़ा देलकैए ओकरा कानमे जाकऽ अहाँ पुछियौ। फेर ओ गायके बछड़ा लगमे गेलखिन हँ पूछऽके लेल जे पुरुषोत्तम मासके महत्वपूर्ण बात बताउ हमरा। ओ की केलखिन हँ, गायके जे बछड़ा छलै से मरि गेलै ओहिठाम। आब दुर्वासा ऋषिके कहलखिन हँ जे देखू तऽ हम पुरुषोत्तम मासके नाम कहै छी तऽ मरि जाइ छी, हम ककरासँ पुछियै? फेर एकटा चूजा जे छै से बच्चा जन्म लेने छै चूजा, कहलखिन ओ चूजा जे छै तकरा कानमे जाकऽ अहाँ पुछियौ। ओहि चूजाके कानमे जाकऽ पुछलखिन जे पुरुषोत्तम मासके महत्वपूर्ण बात बताउ अहाँ हमरा। ओ की केलकै, ओ चूजो मरि गेलैए। आब दुर्वासा ऋषिसँ कहै छथिन जे आब हम ककरासँ पुछियै? कहलखिन हँ राजाके कोखिमे राजाके पुत्र भेलैए, हुनकासँ जाकऽ पुछियौ। कहलखिन आब हम नहि जेबै पूछऽ, राजाके पुत्र कहीं मरि गेलै तऽ हमरा फाँसी लगा देत। कहलखिन हँ जाउ हुनकेसँ अहाँ पुछबनि। कहलखिन हँ अच्छा ठीक छै। गेलखिन हँ राजाके पुत्र लगमे पूछऽ। आब नारद जी गेलखिन हँ तऽ सब हुनका स्वागत करऽ लगलनि। कहलखिन अहाँ अपना पुत्र लग हमरा लऽ चलू। तऽ पुत्र लग गेलखिन हँ, कहलखिन हँ पुरुषोत्तम मासके की महत्व छै से अहाँ नहि मरब। जे माछसँ पुछलियै तऽ माछ मरि गेलै, गाय बछड़ूसँ पुछलियै तऽ बछड़ू मरि गेलै, चूजासँ पुछलियै यऽ चिड़ैके बच्चासँ तऽ ओ मरि गेलैए, आब अहाँसँ पुछलियै अहाँ नहि मरब। कहलखिन कि माछ जे छलैए से माछ योनिमे हमही छलियै, हम छरपटाइ छलियै, तऽ अहाँ पुरुषोत्तम मासके नाम लेलियै ताहिसँ हमरा मुक्ति प्राप्त भऽ गेल। गायके बछड़ूमे सँ माछमे सँ हम गायके बछड़ूमे एलियै, गायके बछड़ूसँ अहाँ पुछलियै तब पुरुषोत्तम मासके नाम लेलियै तऽ बछड़ूसँ हम मुक्ति पाबि कऽ चूजामे आबि गेलियै। फेर अहाँ चूजासँ पुछलियै, हमही छलियै, चूजासँ पुछलियै, चूजोसँ पुरुषोत्तम मासके नाम बुझियौ, ओहिमे सँ हम मरि कऽ तऽ राजाके कोखिमे मनुष्य योनिमे हम जन्म लेलियै। पुरुषोत्तम मासके एते महत्व छै जे नाम लेलासँ, पुरुषोत्तम मासके नाम लेलासँ देखू माछसँ कहाँ बछड़ामे एलियै, चूजामे एलियै, चूजामे सँ जाकऽ मनुष्यमे एलियै। पुरुषोत्तम मासके एते महत्व छै। पुरुषोत्तम मासमे जे पुरुषोत्तम महात्म सुनैए, जे नहाइए, जे दान पुण्य करैए, जे सन्तके सेवा करैए, जे राधा रानीके नाम लैए, हुनका जे छै से कल्याण होइ छै। ई सबसँ बड़का मास छै, सबसँ नीक मास छै। एहि मासमे हिरणा कश्यपके वध केने छी हम। हमरा हिरणा कश्यप रहै कहने, ओ कहै छथिन नारद जीके जे भगवान पुरुषोत्तम भगवान जे छथिन से जे छनि से हिरणा कश्यपके मारलखिन हँ। मास दिन बनेलखिन हँ जे नहि रातिमे मरब नहि दिनमे मरब, तऽ राति नहि दिन नहि, जे कहै छै गाउ धेलीके गाउ धुली अपना सबके ओहिठमन जे कहै छै गदह बेर, साँझके बेरमे तखन जाके हिरणा कश्यपके मारलियै। कहलकै कि नहि 12 महीनामे हम नहि मरब, तऽ ई मास हम अलगसँ बनेलियै ओकरा मारऽके लेल जे छै ई मास हम बनायब। ओ कहलखिन हँ नहि घरमे मरब नहि हम बाहरमे मरब, तऽ दुआरिपर हुनका मारलियै हँ। नहि कहलखिन हम धरतीमे मरब नहि आकाशमे मरब, तऽ हम हुनका जाँघपर मारलियनि हँ। ओ कहलखिन हँ नहि नरसँ मरब नहि नारीसँ हम मरब, तऽ हम नरसिंह अवतार लेली हँ तखन हुनका मारलियनि हँ। ओ कहलखिन नहि हम अस्त्रसँ मरब नहि शस्त्रसँ मरब, तऽ हम नाखून बढ़ाकऽ हुनका पेटमे भोँकिकऽ मारलियनि हँ। तऽ एहि मास सनके कोन मास हेतै जे एहि मासके लोक मलेमास कहैए। मलेमास जे कहैए ओकरा हम बड्ड पापी बुझै छियै, हमर पाप ओकरा सिरपर भरतै। पुरुषोत्तम मास कहू नहि तऽ अधिक मास कहू, अधिक मास भेल नहि तऽ पुरुषोत्तम मास अहाँ कहू, ई मास बहुत महत्वपूर्ण मास छै। अपने सब एहि मासके जे महात्म्य सुनब तऽ बुझायत सुनिते रहिती। पुरुषोत्तम भगवान जे छथिन से नामे छनि पुरुषोत्तम। पुरुष पुरुष जे छथिन सत्य रूप धारण केने, सुन्दर रूप धारण केने पुरुषोत्तम पुरुषोत्तम मास जे छै से बहुत महत्वपूर्ण मास छै। ताहि दुआरे अपने सबके ई कथा सुनेलहुँ हँ पुरुषोत्तम मासमे, किएकि महात्म सुनेलहुँ हँ थोड़ा बहुत। हमरा तऽ अबैए नहि किछु, अनपढ़ गमार छी। राधा रानीके कृपा, माता रानीके कृपा छै, ताहि दुआरे अपना सबके सुनेलहुँ हँ। एतबो पुरुषोत्तम महात्म सुनि लेब अपने सब, आर सब्सक्राइब करब, लाइक करब, दोसरके शेयर करबै जे पुरुषोत्तम मासके की महत्व छै, से दोसरके शेयर करबै। एहि कथामे इएह अइ। अपने सबके नीक लागत जरूर कहब, लाइक करब, सब्सक्राइब करब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।